गै दैया, गै दैया, हेलो। जमे गोरा के, जमे गोरा के प्रणाम करै छी। चिन्हलियै गे दीदी के? चिन्हले गै? गे माय, गे माय, गे लैट कऽ सटि गेलै हमर दियादनी सब। आइ गे देखी तऽ हम मोटा कऽ सिलौट भेल जाइ छी, हमर दियादनी सब लटल जाइ है, निमन लगतै गै? आँय गे दैया, गे दैया, अहाँ सब तऽ हमरा रंग बिरंग के वीडियो नहि देखै छी। आँय, गौरसँ चिन्हैत हो। अब आइ काल्हि कथी भऽ गेलैया, मक्सो लगा कऽ जे नीचा मुड़ी गोंति कऽ जाइ छी तैयो ससुर कहैए, उआ जाइ है कलकतिया बाली, उआ जाइ है, एना कहै है। सबसँ पहिलका बात कहै छियौ दीदी, जे आदमी गाँवमे कनिका कहबै का बनि जेबे, अपना बेटी पुतोहके हाँटा डाँटा देबही, निमन चीज सिखबही ना, तऽ बेटिए पुतोह नाम धऽ देतौ, कलकतिया वाली भऽ गेली। ई सही बात है। हाँ, जेना हमर सबके कॉमेडी वीडियो सब देखै छियै, ए भी आई म्यूजिक, इसिका इंटरटेनमेंट, लडुआ कॉमेडी, अनमोल मैथिली, रंग बिरंग के कोन व्यवहार आ कोन लुरि के नहि धैने छी, जमे गोरा देखै छी। तहिना तहिना अरुण विजया ऑफिशियल यूट्यूब चैनल है, ओहि पर हम सब गीत नाद रखै छियै। कम जतेक पारिवारिक सामाजिक गीत सब होइ है से सब रखै छियै। सब गोटा के बुझल होत जे पबनी है, होली कैला नहि हो या पूजा पाठ कैला नहि हो, सब पर। तऽ यही बीच में छलियै या ओहि चैनल पर एगो गीत रिलीज कयने छलियै या गोदना वाला। कते गोरा गोदना गीत सुनने छै से कनिका हाथ उठा कऽ कहि दे। गे माय, गे माय, सुनने छियै ना? हाँ, रील्स पर देखलियै बहुते वायरल, सब गोरा धाँइ धाँइ रील बनाबै, गोदना वाली बनि जाय, गै दैया, गै दैया, लीला पर लीला करी जाय जाय। हाँ, देखियौ, हम तऽ एगो सामाजिक पारिवारिक चीज देखबै छी, देखैबे नहि करै छियै, साथ साथे नहि बुझऽवला पुतहुआ बेटी सबके सिखेबो करै छी। नहि, गोदना जे है से हमर अहाँके संस्कार है। कई गोदना गोदैलासँ देह शुद्ध सेहो होइ है। आ बूढ़ पुरान सब पहिले कहै छलैया जे कारी देहमे गहना आ गोर देहमे गोदना बड़े झकाझक लगैत रहै। तऽ दीदी, तोरा सबके कहै छियै जे गोदना एहन चीज है जे कोई नहि छीन सकैया, आ गहना एहन है जे मरि जेबे कि ना तऽ मरला के बादो जे है से पुतहुआ नाक चीर कऽ सोना घीच लेतौ। हाँ, कान चीर कऽ कान में का घीच लेतौ, जे बुढ़िया तऽ मरि जेतै, सोना निकालि ले। आ गोदना है जे अर्थियो पर जइबे तऽ गट्टा झकाझक करिते जतौ, कोई नहीं लेते। तऽ हमर अहाँके संस्कार है तऽ ई छोड़ा के नहि चाही। तऽ एक लाइन सुनाबै छी। हे गे गोद देना गोदाना नटिनिया, लिख देना पिया के नाम। गोद देना गोदाना नटिनिया, लिख देना पिया के नाम। गोद देना गोदाना नटिनिया, लिख देना पिया के नाम। आ गोदाना जे गोदाबे नटिनिया, ना देव झुमका इनाम। गोदाना जे गोदाबे नटिनिया, ना देव झुमका इनाम। बुझलियै? जदि जदि गोदना गोदैला के बाद में गोदना वाली कहै जे हमरा कान के झुमका दिया, तऽ ओ झुमका दऽ कऽ जरूर गोदना गोदाय। कैला तऽ देखै छियै, बैठ न दीदी गै पाछामे, ओते भीरे बैठ जाइ जो ना, लग नहि एलियौ, बैठ जाइ जो, जमे गोरा बैठ जाइ जो। हाँ, कथी कहै है, हमर यहाँ के गाछी वृक्षी में देखबै, आम के गाछी में नटिनिया सब एना कऽ सिरकी तानि कऽ रहै है बैठल। गै दैया के गोदना गोदा साथी में सिरकी तानि कऽ नटिनिया रहै है बैठल, नहि बेटी के पैर रंगा दै है, भीख मांगै है, आ एके गो हुनर ओकरा हाथे के रहै है जैसा वो गुजर करै। ओहिने केना जइयै भैया, रास्ता कहाँ छोड़ने छहो? जाम कऽ देलकै ना। हाँ त हाथ के जे हुनर है वैसा वो गुजर करी है। त नटिनिया कहै है हे गे सिराकी के महला में रहै छी गे सुनारी, हाथावा के हुनारा से करै छी हम गुजरी। सिराकी के महला में रहै छी गे सुनारी, हाथावा के हुनारा से करै छी हम गुजरी। कोई गे बउए हाना के गोदाना दो भाइये जात साइया तोहार, कोई गे बउए हाना के गोदाना दो भाइये जात साइया तोहार। आ गोदाना जे गोदा देना तिनिया दा देबो पाया लगिना। फोटुआ पहिले खिचा लू। आ गोदाना जे गोदा बेना तिनिया दा देबो पाया लगिना, गोदाना जे गोदा बेना तिनिया दा देबो पाया लगिना। गाय दैया गाय दैया आइया या मंच पर बैठल छी, जते मोबाइल चलबा के है कैमरा चलबा के है चलाओ ना, आगा घींच के कनका फोटो गई दैया गए बहु देखते थुरि देते। हाँ हमार साई कहने है फोटो जते गोरा झिकै तो झिकै है, आ धक्का जे मारत तो हमरो साथी दम हो तोरा गुरका दी है। तो तै दुआरे आराम से फोटो खींच। देखिए ई बात भी तै दुआरे कहैया जे गोदना गोदेनाइ नहीं बिसरा चाही। नहीं रंग बिरंग के गीत सब सुनै छै, लेकिन कथी कहू समाज में रहला के बाद, गांव में रहला के बाद व्यवहार में रह के चाही, आदमी के व्यवहार कर चाही। आइ काल्हि के बेटी पुतोह कहाँ वो व्यवहार जानी। साँझ बाती पहले दिया बार के घंटी बजा के लोक देवता पितर के करै छलैया, आ अखनी साँझ जे पड़तो तऽ पट दबर स्विच मारि देतो, बॉल बारि देतो, भऽ गेलै साँझ। नहीं आ पहले के साँझ देखी आदमी सब कते चिकन कहै छलैया, आ साँझा दियौ साँझा दियौ घर के लक्ष्मीनिया हे साँझा बीतल दैया, साँझा दियौ साँझा दियौ घर के लक्ष्मीनिया हे साँझा बीतल दैया, बीतल जाइया महादेव बाबा घर साँझा बीतल जाइया, बीतल जाइया भोला बाबा घर साँझा हे साँझा बीतल जाइया। बुझला एहन होइ छलैया। आइ काल्हि के बात कहै छियै जे पहिले लोक के जे बियाह दान होइ ना तऽ बेटा बेटी के जे बियाह दान करै तऽ नहि लड़का लड़की के देखने रहै छलैया आ नहि लड़की लड़का के देखने रहै छलैया। बाप मतारि कथी करै छलै पहिले जमाना में, नन्हे नन्हे टा में बियाह दान होइ छलैया। लाठी लऽ कऽ बेटी के नापि लेलक आ चलि गेल लड़का खोजऽ। 2 गिरह के बेटी रहै छलैया तऽ 3 गिरह के लड़का खोजि कऽ लबै छलैया, बियाह दान करबै छलैया। आ तहिया के बियाह एहन होइ छलैया कोनो कारण कोनो घटना में पड़ि कऽ यदि लड़का मरियो जाइ छलैया तऽ लड़की मसोमाती जिंदगी अपन पूरे काटऽ ला तैयारी भऽ जाइ छलैया। आ आइ काल्हि के 17 बाजी देखतौ लड़की के चला कऽ बुला कऽ हाथ गोर गुण व्यवहार, लड़का के देखतौ जे पेट तने उगि गेलै चैन तने उड़ि गेलै, आ तब बियाह होइ है। आ ओ बियाह जे है से 6 महीना शांत नहीं, घर ने टाटी बेनाठी लगा दी है। बेसी जे हिरिंग भिरिंग छौड़ा करै है तऽ पट दबर तलाक पेपर दऽ दी है, तेहन होइ है। वही जमाना के बात कहै छियै, वही जमाना में बियाह भेलो हमरा। गई दैया गई गई अपने रही 2 गिरह के आ घरवाला रहै 3 गिरह। सरधुआ के ससुरा के दाना पानी देखी खैली पीली देखी चार सन के मोटा के भऽ गेली 5 हाथ के। हेलो के हेलै है पानि में गए। हाँ आ हमार घर वाला हमर घर वाला के कि जान गेलै भगवान खाद पानि देलकै कि नहि देलकै। मसरुआ 3 गिरह से कैला 3.5 होतै, एतबे टा के एतबे टा रहि गेलै। तैयो बाप मतार बियाह करै ने रहै, कहुना माथा के पगड़ी केना नीचा करिए, ओहि घर ने रसली बसली। जब हमरा कथी कहैया गाँव ने जब घुमि कऽ अबै ने हमर घरवाला तऽ कहै कथी जे गै कलकतिया वाली गै तोरा दऽ कहै हो हमरा पूरे गाँव में। कहैया कथी कहैया यै? तऽ हमरा कहै गै, हमरा कहैया लोक सब रे हगना रे हगना रे तोहर घरवाली बड़ चिकन हौ रे। तऽ हम कहलियै भगवान केहन नाम एकर बाप मतारि धो देलकै हगना। कहलियै चलू कोनो बात नहि, हमरा ओहिसँ लेना देना नहि है, सुन्दर छी तऽ सुन्दर लोक नहि कहत। तऽ हमरा कहै कहती कलकतिया वाली एगो बात कहै छी, पहिले पहिले जे तोरा बेटा भऽ जतौ तऽ बुझी हम गाँवमे डिल डल से भोज करबै, हम सबके खियाबै पियाबै आ हमर माय बाप सब तोरा मानतौ। हम कहलियै कैला यै? या अहाँके मतार के जे बेटा भेलै तऽ नाम धऽ देलकै हगना, आ हमरा बेटा हो तऽ पूरे गाँव ओकरा पदना पदना कहतै। कह दैया हम मजाक केलिए, हमरा शपथ दऽ देलखिन नहि कलकतिया वाली तोरा बेटा हुआ चाही, नहीं तऽ तोरा हम तेज कऽ चलि जेबौ दीदी। गई वही घर वाला के चलते, ओकर बोली के चलते